चलू आइ हम पालकसँ बहुत बढ़िआँ पकौड़ा बनबै छी। तऽ एखन दुर्गा पूजा छै, तऽ यदि अहाँसभ प्याज नहि खाइत खाइत हैब तऽ प्याज छोड़ि देबै, आलू जरूरसँ डालब, बहुत बढ़िआँ स्वाद अबै छै। तऽ आलूके घसि लेब आ नहि तऽ मेहीँ मेहीँके काटि कऽ आलू प्याज, प्याज छोड़ि देबै, हरा मिर्ची, धनिया पत्ता ईसब दऽ कऽ एक जगह मिक्स कऽ लेब। मिक्स कऽ कऽ आ पालक काटनाइ हम धो कऽ नहि देखेलहुँ से अथी। पालक काटि लेलहुँ मेहीँ मेहीँ कऽ, पानि गाड़ि कऽ आ डालि देलियै। आ फेरसँ कहि रहल छी, यदि अहाँसब प्याज नहि खायब तऽ प्याज छोड़ि देबै। आब हल्दी डालि देलियै, मिर्ची पाउडर डालि देलियै, कूटल मिर्ची डालि देलियै आ बेसन डालि देलियै, आओर अरबा चावलके आटा, जमाइन, चाट मसाला, स्वाद अनुसार नमक। आ एकरा सबके बढ़िआँसँ मिक्स कऽ देलियै। यदि अहाँके पास चाट मसाला नहि हुए तऽ अहाँ अमचूरो पाउडर डालि सकै छियै, नहि तऽ नेबोके रस कनि डालि देबै। एहिमे पानि नहि डालब, पानि पालक अपनो छोड़ै छै। तऽ देखियौ, पकौड़ा केहन सुन्दर तैयार भेलै बनिकऽ। आब हम तेल पहिनेसँ गरम होइला डालि देने छलियै आ पकौड़ा डालि देलियै, छोट बड़ा अहाँ अपना हिसाबसँ। अलटैत पलटैत हम एकरा बढ़िआँसँ, बहुत कुरकुरा पकौड़ा बनै छै। जरूरसँ बनायब, पाबनिमे बहुत नीक लागत साँझके खाइमे। तऽ बनाकऽ वीडियो नीक लागै जरूरसँ बनायब अहूँसब। वीडियो नीक लागत तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.